खीरा खीरा आय आबै जा खीरा कदीमा लै जा आबै जा आबै जा बाप रे कोई नहीं निकल के आबै छै एको ग्राहक सब गे ने खीरा वाली हाँ की भेल बोलियो कथी सब बेचै छी गे ए खीरा छै कदीमा छै जे लेबै से लिअ सब्जी में कदीमा छै और खीरा खाओ अभी गर्मी ताजा ज्यादा छै ना गर्मी के दूर भगावे वाला बेचै छी ना तो अभी ठंडा ठंडा कुल कुल छै हमर खीरा आगे हाँ तऽ खाली मोटका मोटका रखने छी हे मोटका पतरका नमहरका मझुलका छोटका सब आगे साइज टेढ़- बाय साइज रखने छियै हम तेरह को खीरा रखने छी गे हो सब रंग के रखने छियै तोरा जे लैके छौ से ले ना ई देखी तऽ भुटबो खीरा रखने छी एक रंग के वो तू रखती की छाँटि ना के ले ना तू अपन खीरा तोरा जे लैके छौ से एक रंग के रखती ना लंबा लंबा रखती के पातर तोरा रखती के आँखिमे तऽ की सब रंग खोलसा के निकलल दिखता छै इना लंबा लंबा नहि छै देखो तऽ बहुत ग्राहक कहलक लंबा लंबा मोट मोट हमरा खीरा चाही बहुत कहलक छोटका खीजा रहै छै से लेब आ ई कोनो पाकल खीरा हो ओ कनि जवान भेल छै ज्यादा ओ हाँ तऽ तमे बिच्ची ज्यादे भऽ गेल होतो नहि गिच्ची एको गो नहि हमरा खीरामे छै एहन खीरा तऽ जिंदगीमे नहि तू खैने हबो एक बेर अगर खैबो ने हमर खीरा तऽ बार बार याद करबो शनिचरी के खीरा छियै शनिचरी के केना दै छी बेनीपुर बाजार से ललियन एने ओने के खीरा नहीं बेचै छियै हम केना दै छी गे 20 रुपए किलो 20 रुपये हाँ हाँ, एते दूर से जे हम आनै छियै गाड़ी के भाड़ा किराया दै छियै तकर बाद एकरा देखो ठेला पर लादि कऽ जे भरि दिन हम बौआइ छियै से फ्री के हाँ एगो रुपया कमेबै नहि तऽ हम खेबै कतऽसँ अरे बड़ बहुत करता 10 रुपये लगा दे 10 ने 12 रुपये दऽ दी 12 ने 15 रुपये दऽ दी लेकिन एते महंगा देबियै तऽ कहीं लूट भऽ रहल है हौ आँय? 15 रुपए किलो तऽ हमरे दै छै 3 गो रुपैआ भाड़ा पड़लै 2 रुपैआ कमाइ छी ओहन 2 रुपैआ नहि कमेबै तऽ कथी लए हम बेचबै हम घर नहि बैठल रहबै सुन ना हाँ तऽ खीरा के रेट तऽ तू ठीके कहै छै हाँ बोला ना बुझली हाँ लेकिन तू अपन रेट बता ना तू केना दै छी ई तू की बाजै छौ हे माने उहे कहै छौ खीरा केना दै छी तऽ तोरा एक बार नहि सुनाइ दै छौ 20 रुपए 20 रुपए 20 रुपए दै छियै 20 रुपए नहीं लेबो 12 रुपए देबही तऽ दऽ दही एक किलो तोरा तऽ टाइम नहि हमर वेस्ट करब हट गे गे जाइ छी रुक ना दोसर रुक ना ठाम। रुक ना लेबै दही ने एक किलो दही ना बढ़िया बढ़िया दही रुक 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 तू नहीं छू हम अपने से देबो तऽ ले बढ़िया बढ़िया दही हो हो सब साइज बाय साइज लेना सब साइज केना लेबो बियो वाला लऽ लेबो की खिजा छोट खिजा छोट तू लेबो लेबो तऽ नमहरका ले के लेतै नमहरका तोरा जेकरा दै के हो तेकरा दे हम ना लेबो नमहरका रख भेलो एक किलो तौलही ना गे नहीं भेलै चढ़ाओ ना ए और दो ना भेलै छोटका तो छोटका ओ अरे एगो दूगो लौते रहते तऽ की भऽ जेतै चलतै हमर पूंजी लॉस भऽ जेतै ना पूंजी लॉस भऽ जाइ कनि खीरा में तऽ लोक एगो दूगो ऊपरे से दऽ दै ए, लगै छै कि जेना हमरा बाबू के खेत से अयलै हन ने तेना ही हमरा हम एगो दूगो एगो ऊपर से धऽ दही ना कथी ला आब दवा फिर बहुते महग खीरा छै नहि ई वाला छै भुटबा वाला दऽ दही ने छोटका लऽ अच्छा, लियौ जा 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 क्या गो रुपया भऽ गेलो 20 रुपया लाबऽ ना 20 गो हाँ लाबऽ रुकना के पहले टेस्टो करे देना आब केहन हो तीत हो कि मीठ हो से देखबो तकर बाद ना खा के देखै छौ की देखो जल्दी करो जल्दी पहला बहिन तू ही छो अखन तक बहनियो बटा नहीं भेल हन हमरा खीरा के थू बाप रे बाप हर हर तीत लगे हो खीरा तोहर गे हे आइ तक सनिचरी खीरा के के कहल के हन जे खराब छै हो पहला बार तू ग्राहक छ जे हमरा थू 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 करे छ हमरा हर हर तीत लगे रखबो हो नहीं लेके छ त जेहने तू अपने छ तेहने खीरो रखने छ अच्छा, सुखल पकड़ो। टेटेल जेना बुझा कते दिन के है कन खीरा लेल छ कन पालो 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 पहिले पाइ कोन बात के एको गो रुपया नहीं देबो एक तऽ हर हर तीत तू खिया देला हमर मुंह पूरा तीत भऽ गेल देहो पूरा तीत भऽ जायत रखा हमर खीरा रखा है छोड़ा रखा रे तू खीरा हमर तोमर खीरा रखा ना है छोड़ा के ना तोमर खीरा रखा जल्दी रखा छोड़ है छोड़ा छोड़ ला जेबी में नोट नहीं रहता है तो खीरा खा ले चल जा जा चल दोस्त चल भाग छोड़ में देखो एक किलो में अपने अथी कर देबो एहन एहन ए ज्यादा हेरी बिरिंग नहीं कर हमरा गांव में आवे छै बेचे ला त ज्यादा अथी नहीं फटर फटर कैल कर कर की माने तोहर दादागिरी चले छै हाँ? दादागिरी नहीं चलता तोहर गांव में दादागिरी चल चलै गांव में छौ? बेचे छै सौदा त तोहर अथी गाँव से छै बेचल तऽ कर की जे कह करबही? देली ए, तोहर गाँव चल छै तऽ की कर घुरा देबही बेसी अगर बजली ने तऽ 21 किलो में 32 दांत हिला देबो चल निकल चल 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 हरामी दोगला तहिने रे केहन तऽ तकरा टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला के जेबी में बहक पता सके एगो रुपैया नहीं रहता आ बहक पता सकत हम किलो किलो खीरे खाएब केहन अछि सनिचरी के खीरा चलत मन खाइ जाइ छी दोसर ठाम बेचब एहि गाँवमे लुत्ती लागल छौड़ा सबके बजल।